ये सुनै छी कनी इम्हर आउ त। हे यो हे कनी उमरो के ख्याल करू, बच्चे नहीं रहि गेलहुँ हाँ, ई अनट खंड के काज हरदम करैत रहै छी। की भ गेल भोरे भोरे ना किया रामायण पढ़ऽ लगलहुँ? कहलहुँ जे बूढ़ भऽ गेलहुँ हाँ, आ नाक एखन तक लगले, ई की करै छियै झूठे से? तऽ कहाँ देखै छियै जे बुढ़बा सब नाक के काटि लेलकै? अहाँ से तऽ बाते केने बेकार छै, भरि दिन लोक के पनबैत रहै छियै। की काज जल्दी करू, और काज सब छै। कनी जनउ पकड़ू, बेटा सब तऽ रहैया हरदम बौआ। बाबू यो बाबू कनी इम्हर सुनियो तऽ। की सुनू, समाचार की प्रचार? नहीं ये गमछा आ दे ये उगार। कहलहुँ की छोटका के तऽ बुशर्ट पेंट कीन देलियै हटिया से, हमरा लए किछो नहि। तोरा की चाही बाजब? एकटा एकरा रुमाल कीन दियौ ने पहिरते। चुप, देखै छी मुस्टिका धसाइये देबू। तोरा की चाही बाज ने। कहलकै जे अरनी दुसलक बरनी के, सूप दुसलक चालनि के। चुप। हे हल्ला नहि कर। हे हे अहाँ हरदम हमर नेना के भटकाइते रहै छी, एना नहि चलत। आह नेना तऽ दूध पिबिया बच्चा है, 6 मास के यऽ एखन। कतबो टाक भऽ जाय हमरा ले तऽ दूध पिबिया बच्चे रहते। बाबू के कई गमछा कीन देतो जेबै मेला देखै लए, नहि तऽ बात से बेजा भऽ जेतो गै मे। तमसो ने तमसो ने, बेस कीन देथुन कीन देथुन, है कीन देबै। ठीक यह बात न। हाँ तऽ काल्हि तोरा ल हम बाटा कंपनी से कलकतिया गमछा आनि देबो। ठीक छै। आब खुश भेल न? हाँ आब खुश छी। ठीक छै जा। बाबू तऽ नवका गमछा कीन देलकै। सैया जी दिलबा मांगेला गमछा बिचाई के। बाबा गमछा रे बाबू मार देते मैं गए। आप की करबे गए? ना ये बाबू ये बाबू ये काले करा बाबू बाटा के शोरूम से गमछा खरीद देलकै हरा गेलै मार देते गए ना। की भेलो रे एना किया खड़ा शंख जकाँ? ये काका कले कना बाबू बाटा के शोरूम से गमछा खरीद देलकै से हरा गेलै। ये काका ये की करबे गे? तऽ एना डंका पीट के किया कहै छी? हमरा तऽ भेल जे कोन राजा दैत्य भऽ गेल अहाँ। की कहू काका ये दीवानों से मत पूछो परवानों पे क्या गुजरी है। ये काका मार देते ये बाबू ये। सुन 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 दाढ़ी कते दिन पर बनबै छी? ये 3 दिन पर बनबै छियै। काका कते लै छौ? 3 रुपया 75 पैसा। साल भरि मे दाढ़ी नहि बनबिहे, नवका गमछा लेदर के भऽ जेतौ। हाँ काका ना तू कहि जा। हाँ चुप चुप नहि कान नहि कान। बहुनी करा दहक हो भोला बाबा, बहुनी करा दहक हो भोला बाबा। दोसर बेर देखा रहल छै अगरबत्ती, आबो बहुनी करा दे। पता नहि भोरे भोरे ककर मुँह देख कऽ उठल छलहुँ जे एखन तक बहुनियो नहि भेल हँ। आइ तऽ मौगी घरो नहि टपऽ देत, कहने छलए जे लिपस्टिक और काजर नेने अबै लए। ठाकुर हौ ठाकुर। हाँ हाँ बाबाजी ओ ओ बैसू। अरे की बैसू, जेना लगैया जे दाढ़ी में चिल्लर भऽ गेल। अहाँ एक चून तमाकू लगाउ ने, आइ सबटा चिल्लर के जमलो के पहुँचा देबै। अच्छा ठीक छै लगबै छियै, तू आब आब बैसू बैसू। ठाकुर हाँ एहि ग्रीम जगह दिहा। हाँ इएह से ना। हाँ अच्छा बुझलियै ई क्या छिटलहुँ हँ? किया गो? ई गंगाजल जे छै ने एहि दुआरे छिटलहुँ हँ जे अहाँ कतऽसँ आयल हैब नहि आयल हैब। अरे झौरा हमरा बसक करै छै, बसक करै छै हम बाबाजी रे। नहि नहि एहिमे शक के कोन बात छै। अरे ई कतऽ सँ अनली रे? ई अमेरिका से स्पेशल दाढ़ी कटल। अच्छा काट काट। ठाकुर ओ ठाकुर एना क्या डिजाइन छ रे? नंबर में बैस। गई मैं देखी गई ए बुढ़वा का दाढ़ी देखी गई। एना गई एना किया करे छ रे? नोच ले में रे। नहीं हो बाबा हो बा हमर गमछा हरेलै से 1 साल में हेते हेते दाढ़ी भ गेलै। बुढ़वा के लगैया जेना कम्बल हरायल छै। बाबा कहलिए की बाजो तोर कमल हरायल छौ। अधूर हमर कमल किया हरायल रे? बाबा तमसा नहि बुझलक। कहलिए की हमर गमछा हरेलै ने तऽ हमरा भेल कि तोर कमल हरायल हेतौ बाबा। अधूर हमर गीतो नहि हरायल, तू नहि जिंदा कर। बाबा दाढ़ी में चिल्लर छौ गइया। आ देखी झगड़ा केना करै छै, देखै छी रे? हां एना नहि कर रे ठाकुर बा। हमरा आवासी के पाहुन चैनल के तरफ से हार्दिक अभिनंदन करै छी और आग्रह करै छी जे हम अहाँ सबके समक्ष मिथिलाक माटि पानि से जुड़ल नव से नव वीडियो हास्य व्यंग के लऽ कऽ प्रस्तुत होइ छी। यदि ई वीडियो नीक लागल हुए तऽ एकरा ज़्यादा से ज़्यादा शेयर करब, चैनल के सब्सक्राइब करब और चैनल सर्च करे के लेल PA space HUN देबै। हमर चैनल के नाम अछि पाहुन। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।